बलिराजगढ़ मधुबनी रेलवे स्टेशन सँ पूरब उत्तर दिशा मे 34 किलोमीटर के दूरी पर झंझारपुरक स्टेशनक उत्तर दिशा के दूरी पर बड़हारा रेलवे हाट सँ 4 किलोमीटर पश्चिम दिशा मे स्थित अछि। भारतीय पुरातत्व विभाग के सर्वेक्षणक अनुसार बलिराजगढ़क क्षेत्रफल 175 एकड़ ये। बाहर सँ बलिराजगढ़ प्राचीन कालीन खंडहर जकाँ लागैत ये। बलिराजगढ़क मध्य भाग मे एकटा काफी पुरान तालाब सेहो अछि, जाहि तालाब के निर्माण स्वर्गीय नारायण दास नामक संत के द्वारा करायल गेल अछि, जे बाहर सँ देखय मे तटबंध जकाँ लगैये। वस्तुतः एकटा चाराह दीवारक भाग्य विशेष अछि। चार दीवारक के मध्य मे दू-दू टा ऊँचाई इमारत देखाइ लेल भेटैत अछि। बीच मे खाली जगह सेहो देखल जाइत अछि। एहन लागैत अछि कि ई दुनू ऊँच जगह पर प्रवेश द्वारक प्रहरीक मकान छल आओर दुनू प्रहरी मकानक मध्य दरवाजा छलथि। बलिराजगढ़ क प्रत्येक कोण पर सेहो समतल जमीन स ऊँच-ऊँच मीनार सब ईंट स निर्मित य। पुरातत्व सर्वेक्षण स एहन प्रतीत भेल हँ कि ई ऊँच जगह जे चारदीवारी क कोना पर दिखाई दैत अछि संभवतः मीनार भ सकैत अछि। मीनार क ऊपर भाग मे कमरा रहल होयत जाहि मे विशेष प्रकारक सुरक्षाकर्मी प्रहरीक कार्य करैत हेताह। उत्खनन कार्य करबाक क्रम मे बर्तनक बहुत रास टूटल-फूटल अवशेष मिलल जाहि मे अनेक तरीकाक चित्रकला बनायल गेल छल। माटिक बर्तनक अलावा कोनो प्रकारक धातु क बर्तन नहि मिलल। एहि स सिद्ध होइत अछि जे पुरान समयक लोक धातु युग मे प्रवेश नहि केने छलाह। उत्खनन कार्यक बाद बहुत मात्रा मे महंगा पत्थर मिलल छल, जाहि पत्थरक मूल्य 2962 ईस्वी मे 45,000 रुपया राखल गेल छलाह। खुदाई कार्य स पुरातत्व विभागक पदाधिकारी सब क बलिराजगढ़ मे 3 अस्त्र सेहो भेटल छलन्हि, जाहि मे जंग नहि लागल छल। ओ अस्त्र बहुत कठोर आ मजबूत छल। एहि स स्पष्ट होइत अछि जे शत्रु स अपन सुरक्षाक लेल आओर शिकार करैक लेल ओहि समयक लोक सब तीर धनुष क उपयोग करैत छलथि। बलिराजगढ़ क मध्य मे स्थित ऊंच जगहक खुदाई करबाक बाद बहुत सारा छोट-छोट कोठरियां मिलल। एहि कोठरी मे बहुत छोट आओर पातर ईंट क प्रयोग भेल रहए। बहुत रास कोठरी एहन छोट रहए कि ओहि मे दू गोटेक ठाढ़ भेनाइ मुश्किल छलै। एहि उत्खनन स्थान सँ लगभग 3-4 फीट गोलाई वाला स्थान पर एकटा काला छड़ मिलल छल। एहि संबंध मे एखन तक पता नहि लागल कि ओ छड़ कोन सँ बनल अछि। पौराणिक कथाक आधार पर मानल जाइत अछि जे खंडहर राजा बलिक निवास स्थान रहि चुकल यऽ। राजा बलि राजा प्रह्लाद क पौत्र एवं दैत्य राजा हिरण्यकश्यप के प्रपौत्र छलथि। एखन तक बलिराजगढ़ क बहुमूल्य धरोहर धरती क निच्चा दबल अछि और सघन उत्खनन क अपेक्षा राखैत अछि।